नहीं सैया साथे तंग करैया, सुतब सुतब नहीं सैया साथे तंग करैया, संती बुट्टी खाक नींद हमर भांग करैया, संती बुट्टी खाक नींद हमर भांग करैया, सुतब सुतब नहीं सैया साथे तंग करैया। पज्जर खस मर्दवा के शांति बुटी खा खा के पांच पांच गो पुरिया आयत आ हमरा परेशान करत रहिया अकेले मनसा कहीं के। बज्जर खसो न चुनालाल कक्का इनके तो रही जाइ छी भेरत आइ। कक्का कक्का है के मारैया कबाड़ी में धक्का? हम छौरा पट्टी वाली। गांजा पट्टी वाली? नहीं, चौरा पट्टी वाली कक्का। ओ छौरा पट्टी वाली। अरे चौरा पट्टी वाली। की कहलियन कि आइ राति में हिनके लग में सुतबन। ई की बात बाजि रहल छी? दम्बा परसेंट छी, जुआनी में तऽ कोई नहीं आयल देखै ला, बुढ़ारी में की जान ले ला ये लावा। हाय, ई की सोचै छथिन? हमर कह के मतलब नहीं बुझलखिन कि आइ राति हिनके घर में कोनो कोना में सुति रहबन। बुझक बुझक हमरा फंसबै ला एलौ। अरे हिनका फंसेबन किया हम? बात उ छै ना कि हमरा से साथे झगड़ा भ गेल ह। झगड़ा भ गेल? हाँ। झगड़ा भ गेल तऽ हमरा नंग की करै ला एलौ? आय अरे हिनका ओतऽ एहि दुआरे एलियै कि हम राति बिराति कहाँ जाउ, आँय कतऽ जायब राति बिराति? नैहरो तऽ नहि जा सकै छी। कहलियै बगले हिनकरे घर छनि, तऽ दुआरे हिनके घरमे राति भरि सुतबनि आ काल्हि होतै तऽ देखल जेतै, कतहु चलि जेबै। बुझा कनिया, आय हमरा नंग रहब, लोक सब देखत, भोर में जाके पंचायती हमरा पर बैठा देत। अरे भरि जिंदगी हम इज्जत ले मरलहुँ, ओहि खातिर देखै छियै रान मसमात जकाँ जे अपन जिंदगी बिता लेलहुँ, लेकिन आइ तक बियाह नहि केलहुँ। आँय, अरे आ से- बुढ़ारी में की अहाँ इज्जत हमरा गमाबै लए हाय, चललहुँ? हिनकर इज्जत के हम की करबन? हम तऽ खाली बस राति भर कोनो कोना में सुति कऽ रहि जेबै। आँय, काल्हि बिहान भने हम चलि जेबै कतहु आओर। आउ तऽ हमरे बिछौना पर सुतबै। हे हे, हिनकर बिछौना पर क्या सुतबै? अपना लग ओढ़ना बिछौना हम लऽ कऽ आयल छी। देखियौ खादी वाला कम्बल छै। आउ कुछो आबू। वाला रहो, अपना ला हम लऽ कऽ आयल छी, अपने कम्बल बड़ा पर चादर गरमा ओढ़ि कऽ सुति रहब। कम्बल छै। हाँ, गेट लगा दियन। गेट लगा, गेट लगा कुत्ता दियौ। उत्ता घुसि सीपा जाइ मारै छै। छै, सीपा मारै छै, सीपा। अच्छा बिलाइ से घुसि जाइ छै। अच्छा अच्छा, हाँ। लगा दियौ। भौजी ये केला छतरपुर वाली भौजी, बुझियौ सुतल छली। कहलहुँ की, कहलहुँ की, बोलू ना। एते राति कऽ हमरा बहू से झगड़ा भऽ गेल हन बुझली, आ से हमरा ओ ठानि पर से उठि कऽ धोथिया आ चूनालाल के घर में जाके घुसिया गेल हन बुढ़बा के। चूनालाल बुढ़बा के घर में घुस हाँ। गेलै? गेदाय गेदाय। हाँ, ओकरा बुझे के चाही बुढ़बा के, दोसरा के जनाना है घर में किया तो घुस जाके रखते। अरे बुढ़बा से पहले अहाँ के कन्या के बुझे के चाही ना, जब बुढ़बा सुबह हम करा जब सुतेला। आँय वएह बुझियौ ना, कई दुआरे शांति बूटी खा लेले, तै दुआरे बुझियौ। ओ भरि दिन कमाइ भांग खटाइ खा लेलियै। हाँ सब दिन के हमरा ओ अथी छै, उठौना छै बुझलियै। भरि दिन खटली ना तऽ थकान दूर करे खातिर जे 4टा जे शांति बूटी साँझ के हम खा लै छियै। आ ताहि दुआरे की केलक, दुनू पानी में झगड़ा झाँटी भऽ गेलै बुझलियै। एहन ओहो चलेलकै, एहन हमहूँ चलेलियै मुक्का, ओहो चलकै मुक्का, हमहूँ चलेलियै। आइए तऽ अहाँ शांति बूटी खा लेलियै तऽ की भऽ गेलै? अहाँ तऽ आराम से जाकऽ सुति रहल होबै ना। घरे छोड़ के भागि गेलै ना, बिछाने पर से भागि गेलै। आब अकेले हमरा जे है सुति तऽ ठंडा लागित ना, ताहि दुआरे हे अहाँके लेहोरा करै छी, कनि जाउ आइ बुढ़बा के घर में से हम फुसला के आनि दिअ। हमरा नींद लागल है, हमरा जे ठंडा के मौसम। हे भौजी, हे भौजी, हे हे, एहन बात नहि करू हे, कम से कम दिल के दर्द बुझियौ। ठंडा में जब पति पत्नी एक जगह नहीं रहता है तो पति के की हाल होते। जाओ अहाँ अपने हाय, हम नहीं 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 गदे गदे ये ए देवर लागब, देवर लागब। अहाँ सबके रोज रोज के डरामा नौटंकी झगड़ा को ले चा रोज हमरा बाबू छे, हमरा हमरा बहू के परेशान मना करे। के हमरा अंगना के दो। अरे हम नहीं जाब, हमरा हे के भौजी, सुते ला। भौजी, हे, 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 ले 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 जा। भौजी नहीं, हे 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 हे, जा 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 जा, हाँ, हाँ। जा जा जा। बुझियौ दोछिया केहन भऽ गेलै से नहि जानि। कहाँ है सब? चला पहिले। क्या क्या मारबा हुड़िया के सब में? हम छी लछतर वाली। ओ लछतर खुरबाली। हाँ। अहूँ सुतब, आब तऽ यही घर में जगह नहीं छै। बस डर खस खम कैला। अहूँ के श्यामो में झगड़ा भऽ गेल? नहीं नहीं, यहाँ चला पट्टी, यहाँ। कैला या आइ की काम? गेता ये एना कऽ कऽ हम सुतल छलियै अहाँके घर जाकऽ हमर गेट ढकढका कऽ हमरा उठेलकै आ कहै छै ये भौजी से देखियौ ने हमरा दुनू प्राणीमे झगड़ा हो गेलैया आ हमर घर वाली चुनालाल चाचा के घरे जाकऽ सुति रहलैया। चलू झगड़ा लड़ाई के कर। चुप रहू अहाँ। श्याम बहू के झगड़ा के बीच में अहाँ की करलियै? पंचायती करा? अरे सबके घर अरे अहाँ कुछो नहीं जाने छियै, अहाँ बीच में लबर लबर नहीं करू। अहीं कहियो तऽ चार चार पाँच पाँच गो शांति बुट्टी खा कऽ और हमर नींद हराम कर दे, अशांति कर दे, हमरा भर भर परेशान करे। ओए के परेशान करे या कनिया? ई चुप रहत ना, हिनका तऽ काय बेर का कहियन। ई सुतत ना। सुतै छी, सुति रहू। अब अहीं कहियो तऽ भर भर परेशान करते, हम सुतबै कखनी? आँय? हम कखन परेशान केलहुँ अहाँके कनिया? भगवान कहै नहि है जेहा डरे बिन भेली सेहा पड़ल बखरा। है हिनका कहाँ कहै छी सुति रहत ना, ई सुतत ना। नहि, अहाँ कए बेर कहलियै परेशान केलक। अपने परेशान जान केलक। लड़ाई करे है हम एखन तऽ हमरा बुझलियै। परेशान करता। ए, जाउ। चलू ना, चलू। अहाँ जाउ, अहाँ जाके कहि दियौ मनसा के कि हम नहि जेबै तऽ नहि जेबै। आ जैबे करब ने घरे तऽ हम यहाँ पर बैठ कऽ गरिया करब। कहै छी ने साई बाप के झगड़ा पंच भेला लबड़ा, हमरा कोन जरूरी है केकरो चुपचाप कुछो चलि जाउ, कहै के। नहि जरूरी। हाँ हाँ, जैबे गेट करै। लगा दियौ। ए ए, गेट सटा देबै, गेट सटा दियौ। जखन से यहाँ एलहुँ तखन से लोक सबके हेबती जेबती लगले छै। हाय, सुतऽ नहि दैया हमरा चैनसँ। बुझक लठौरपुर वाली भौजी कखनी गेलै आ से अखन तक नहि एलै का? आँय बुझ जे बौआ, अहाँके घरवाली बड़ा जिद, की कहू, गेलियै कहै ला हमर बात नहि मानलक। कहै छै नहि हम नहि मानलक अहाँके जेबै। बात? नहि। बुझियौ। आइये अहाँ तऽ हमरा से एगो बात छुपाइए लेलियै। कोन बात? ये अहाँके आदमी शांति बुटी खा कऽ बड़ा घरवाली के तंग करै छलियै ये। आइ इहो बात अहाँके कहि देलक? तऽ नहि। आइ ई घरवाला घरवाली के बीच के ये प्राइवेट बात है आ से हम होगी अहाँके कहि देलक। आइये भौजी, एकटा बात बताबू तऽ बिना तंगे कयल जे अहाँके दू चारि गो धिया पुता भऽ गेल? आइ केहन बात कहै छी से। बुझ, सहिए बात ने कहि रहल छी। आइ आब जे घरवाला घरवाली के बीच में जे बात होतै, दोसर आदमी के किया कहतै? तेसर आदमी के। हम जाइ छी घरे, हमरा से नहि माने वाला छै। कहै छै कि साईं बाबू के झगड़ा पंच भेल लबड़ा, हम नहि किछो बोले, जाओ अपने से मना के लिअ। जा, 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 हैयै या भौजी, बुझियौ आब केकरा कहियै, केकरा कहियै से नहि जाय। एनाहिते तऽ बुझाय भरि राति हमरा घूरा फूकि कऽ जे है राति गुजारे पड़त। कुछ नहि हमरा फुराइ है। मौगी तऽ जे है छोड़ि कऽ दोसरा घरमे जा घुसिया कऽ सुति रहल। ओ जुआनर काका। ए बौआ। बुझाय तोरो राति कऽ नींद नहि होइ है। ए ठंडी छै कते, एहि दुआरे घूरा लग कनि आबि गेली। कहलियै की? हाँ। हमर कनिया हमरा से झगड़ा कऽ कऽ आ चुनलाल बुढ़बा लग जाकऽ सुति रहलै हन। अरे बनै चुनालाल बुढ़बा लग? हाँ। बाप रे बाप, ऊ केना सुतऽ देलकै रे? हौ, गोस्सा पित्ता में झगड़ा झांटी हमरा से कऽ कऽ आ ओकरा घर में जाकऽ सुति गेलै हन, सुति रहलै हन। चुनालाल तऽ अथी लेने छै ई पान चौका। हाँ। हाँ। तब केना ऊ सुता लेलकै? तऽ ओहन तोहन बात नहि है का, उ गोस्सा पित्ता में बहुत जाकऽ ओकरा घर में सुति रहलै हन का, बुझल हक? तऽ ओहिसँ चुनालाल के की बुझतै? खराब बुझतै कि नहि बुझतै? तें दुआरे तोरा कहै छै, तू जा चुनलाल बुढ़बा के घर पे। हाँ। आ हमरा बहू के मना कऽ फुसला कऽ कने आनि दऽ। राति में हमरा जार लगैया, देखै छियै भरि राति पूरा फूकि कऽ तापि रहली हन। उ हमर बात मानतौ तोहर कनिया? तू बड़ बुजुर्ग छहक, ऐं गार्जियन के लोक बात बुझै है का, जा ना। ठीक छै, हम जाइ छियौ आ कहबौ, औतौ तऽ आओर बढ़िआँ बात जा। छौ। काका नहि, काका नहि। ठीक छै, कहलखिन ठीक छौ। दूटा मुठा बीड़ी के हम खरीद के तोरा हम दऽ देबऽ। ठीक है, हम जा रहल छियौ। ठीक है, जा। जाइ छियै, एकरा मनेबै। बुझाइ है काका जरूर मना कऽ लेतै का। फुल गेट नहि खुलैया। भैयारी यौ, यौ भैयारी। अरे भाई के छै भाई, मारि के खरियान खतबो भाई। आई सिमरिया घाट के धर्मशाला छै जे हर हमेशा खटखटाबैत रहै छै दरवाजा के। आइ, के छै? फटकै छी यौ घरवा कन्या के, अहाँ लग किया सुतल ये? बुझ बुझ कन्या। हाँ। हम अहाँ के हम सुतेने छी? हैं? नहि नहि, हम अपने सुतल छियै। बुझ, देखक देखक केना सुतल छै, प्यार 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 दऽ के सुतल छै। देखक देखक, कनियो लाज होइ छौ बिहारी? देखियौ। हैं? देखियौ ई अहाँ के है छी कन्या? देखियौ ओए, कन्या लकड़ा जाइ के होइ छै कलंक घर वाला पत्नी घर आबै वाला। लगल हमरा कपार पर। आइ ई नहि हुआ भोर में जाके पंचायती बैसे हमरा पर। चुप रह तुम, कुछ नहीं होते। और काका। हाँ। ई की आयल हन? हाँ। हमरा भेजलक हन, के आयलू हन? के ओ बजल खस सरा धुआ टुनकी वाला भेजलकै हन? हाँ। अच्छा, त जे भेजलकै य तेकरा जाके चुपचाप से कह बुढ़बा लग बड़ मोन लागैया सुतै ले है सटिया के चुप रहो थी चुप रहो अपन उम्र के लिहाज करो तो हम कथी के लिहाज करिया उमर के त लिहाजे करै छी तखन से हाय इनका अगर वहाँ रहितौ तऽ अरे की सिखी? इनका ने ई सुतत न इनका कहाँ कहै छियन केकरा कहलहुँ ए बुढ़बा के कहै छियै ओ कनि मनि रगड़ भऽ गेल घरवला संगे तब फूल के अकरा नहि ए? सुतै ले हमरा जे अगर हिनका पर पड़तन न तब जाके बुझतन ग जाथु न तसा हमरा नहि छलै कनिया हमर कनिया कहाँ भागि जाइ छलै हाँ, तऽ ई तऽ नहि छमकि जाके के हिनका से कुछ होबे न करतै तू केला भगते उ जाथु की कहलिए कनिया हमरा से नहीं कुछ हेतै आय रो हम हिनका नहि कहै छियन ई सुतत न देखक देखक कते मोन में जे अथी होइ छै आय। चप चप करै ए छै बुढ़ा बुढ़ौरा जाथी जा के हम तऽ जाइ छी। जा के कह दे तू हमर साई के हाँ। नहीं एबै हम तऽ नहीं एबै ओ से बात छै हाँ ठीक छै ठीक छै हम जाइ छी कनिया लगा देब घर हाँ लगा दियौ ए हिया लगा दे हाथ आ हे लगा दे हे हिनको कहै छियन अपन प्यार समट प्यार समट के राखत देखू कनिया हम घुसकल घुसकल ऊपर टाट पर चढ़ल जाइ छी आ ई वही कोन सा घसकत घसकत प्यार घसकाबैत घसकाबैत देखियौ। अतला पर चढ़ल ला अरे कनि प्यारे घसै गेलै तऽ की भऽ गेलै आय हमरा अपने उंगराइ के उंगराइ के याद अतिया राति के सुतल रहै छियै कोनमे उंगराइत उंगराइत भरि घर उंगराइत रहै छी टाट के सीमा हम नहि कखनो पार केलहुँ जे हाँ बात हाँ आय। तऽ अखन अपन टांग के बान्हि के राखत अपन देह के एक जगह जाथु देखियौ अपना घरमे उंगराइ छियै तऽ गलत भेलै आँय? ओते कहलो के घसकत घसकत तखन से हमरा टांग पर टांग चढ़ल पुरबा कही लिया लिया या हे सुतू ए छिरे साके कोई चैन से नहीं सुतै दैया ए एगो जाइया एगो अबैया एगो जाइया एगो अबैया तोरी बहिनी बड़ा मरचिया छै बहुते मौगी देखलू मगर एहन मौगी नहि देखलू काका बाप रे बाप एले हमर मौगी एला क्या लाल तोरे एते समझलियौ समझ एबे न मानबे ने केलकौ बात अरे बा नहीं मानल कर ना एक नंबर के हाथी है मौगी केहन एक नंबर के छौ से? हाथी है आय वहाँ भौजी के बात नहीं मानल के तोरा बात नहीं मानल हमरो बात ने मानलको खैर उ सब बात छोड़ हाँ हमर बहू जे केना कनी सुतत छलै बुढ़बा लग ई केना कनी दुनू छलौ एकदम पैर पर पैर दऽ के सुतल छलौ प्यार पर प्यार दऽ के सुतल छलै। हाँ कनिए सटि के छलौ हमरा बहू के मूड़ी किधर छलै आ बुढ़बा के मूड़ी किधर छलै मूड़ी छलौ एगो के एहि कात एगो के ओहि कात बुझक तना कऽ के सुतल छलै आ टांग कतऽ छलै टांग तऽ देने छलै सटा के एहि पर लाइट पर आ हाँ हाथ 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 कतऽ छलौ भाई के कन्हा पर देने छलौ ओ बाप रे बाप रे कहीं गड़बड़ में सरबर नहीं भऽ जाए ओहि हमरा चुना आ सरबर गड़बड़ा जेतै तऽ नेट भक दही छोड़ि देतै भक दही छोड़ि देतै ओहि लए चुना लाल हमरे पर ठोकिए खूब ओ कक्का आब एते राति ककरा कहियै का जे हमरा बहू के बना के आनि देतै आय ठीक छौ हम जाइ छियौ हमरा आबके नहि समझलको ठीक है जा जा तू बाप रे एहन नहि दैबा हो दैबा कखनी तक घूरा छू घूरा लग बैसल रहू राति बिराति के कखनी तक रहू से नहि की रे ढेरवा की हाल समाचार ओ मंगला हाँ कहिया अली तू परदेश से रे कल ले आया हूँ सुबह में कले हाँ, हाँ, बोझा ए त जखनी ला तखनी ना आके भेंट करता हमरा से अखन राति के आके भेंट कर रहला अरे हँ क्या करूँ अभी टाइम मिला है ना इसीलिए मैं आया हूँ भने केला भने केला जमा से आके भेंट केला का हाँ हाँ एकर बाद जरूर हमर बहू मानि जेतै कियाकि जे है जब तक ई बेचारा रहै छलै घर पर तऽ बड़ लगाव रहै छलै हमरा बहूके एकरा से बुझाइ ई मना कऽ जरूर आनि देत आ, मंगला क्या हुआ कहलियौ कि हमरा जे है बहू से झगड़ा भऽ गेलै बुझली अच्छा तऽ रोइ से फूलि कऽ चुनल बुढ़बा के घरमे जाकऽ सुति सुतै लए चलि गेलै हन ओ my God तो पहले बोलना चाहिए ना हैं मैं चुनाल के घर में जाता क्या करना है उसको मना के मना के कनि आनि दे कऽ मना? देखै छी जाड़मे कठुआइ छी आ घूरा तपै छी राति भरि मना करके लाना है हाँ ओकरा कनि फुसला कऽ मनिया पनिया कऽ आ तू हमरा लग दऽ दे अरे घबराओ नहीं मैं उसको मना के ले आऊंगा ठीक ठीक जो ठीक जो है जल्दी ठीक है चलते हैं जो चलते हैं आ बुझि पड़ैया मंगला जरूर ओकरा मना कर लेतै हमरा कनिया के तब दुनू पानि जाकऽ सुतब हम कमल में दरवाजा क्यों बंद है खोलना रे बुढ़ा दरवाजा क्यों बंद है खोलना रे बुढ़ा है है के छा के छा हमरा बुढ़ा के कहलक है के कहलक हम दरवाजा बंद कऽ के सुतू नहि हम किया खोल दियै है है कनिया अहाँ कहलहुँ हमरा बुढ़ा हम इनका किया बुढ़ा कहबन अरे के छा रे अरे दरवाजा खोलो दरवाजा खोलो बुढ़ा दरवाजा खोलो अरे जे भी कोई छी धकलियो ना कस का देखे ढकेल ढकेल के छै वंश बुढ़िया है तऽ एहने एहने हरा सब सब जन्मै छै हाय, प्रणाम काका जी प्रणाम। के मंगला रहो? हाँ हाँ हम मंगला। बस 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 बस। मंगला बौआ या भाभी। बौआ दिल्ली से कहिया एला रहो? कहिया एली दिल्ली से? कल आए हैं दिल्ली से। अरे गोर भुक भुक भ गेला तू तऽ। क्या कहे, वहाँ पे धूप नहीं ना लगता है चेहरा पे, इसीलिए गोरा हो गया है। बौआ तखनी से हमरा बुढ़बा ला कहै किछु छलै। आनलखिन हेँ दिल्ली से? ये बुढ़बा तखने से कहै छलै कि हमरा सुझेबे नहि करे हा। ककरा कहै छियै कनिया? हमरा आ देखियौ, हमरा सुझाय है सब किछु, हम देखै छियै सब किछु, सबके सामने में नहीं देखलहुँ। काका आप सो जाइए, सो जाइए। की भेलो बौआ बा? कुछ नहीं कुछ नहीं, कुछ बात करना है पर साहब, सो जाइए सो जाइए। हाँ सुति। की कहै छै, जखन से ई कनिया एलै तखन से हमरा कोइ नहि सुतै दैया, चैन से नहि सुतै दैया। की बात मंगला बौआ? तब भाभी क्या हाल समाचार? आप तो हमको भूल ही गए ना। ये हाल समाचार की रहते? आँय, अगर हाल समाचार हमर ठीक रहते दोसरे के घर में रहती पड़ल। अरे क्यों यहाँ पर आप भाग आए? जिंदगी से परेशान छी, परेशान छी हम। क्या हुआ सो? हाय मर्दाबा से परेशान छी, पाँच पाँच गो सात सात गो भांग, ई भांग के गोली खा के हाय घर के परेशान करे। अब कहियो तो अही आँय? हे देखू देखू कनिया, हम कखनो नहि अखन तक अहाँके परेशान केलहुँ। आ केना यहाँ मंगला बौआ के कहि रहल छै? अरे आप सोइए ना, आपके बारे में नहीं कह रहा, आप सोइए ना। हिनका नहि नहि बौआ, कहै हम छी। नहि एको बेर, हम एको बेर नहि अरे परेशान हिनका नहि करियै। कहै छी। सुत खराब के ने बुढ़वा। तीन नंबर के खिलाड़ी बुढ़वा है, छाटल बुढ़वा है। धीरे धीरे टांग छले घुसका देने। हाँ एक नंबर, तब ना अभी तक रह रहे, बियाह शादी नहीं किया। की कहै छी बौआ, की कहै छी? हिनका हमर बारे नाम लेला? अरे हिनका देख बौआ, हमर नाम चर्चा लेली? अरे नहीं लेली, सुतत ना। बुझाक तोहर नाम किया लेबा, सुता ना तू। हाँ कनी कनिया के बता दी हम कोन नेचर के छियै। हाँ, हाँ हाँ बड़ नीक तोहर सिंहासन कैरेक्टर है। बड़ नीक है। बौआ हमरा बारे में तो तू जानबे करै छी। अरे सुतत मन ना। चौका लेने छी, बियाह शादी नहीं केलहुँ, रहर मर्दाबा जकाँ एकदम अकेला रहै छी। हाँ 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 हाँ। हमरा बारे में कनी बता धाकै बेचारी के, हम एहन ओहन आदमी नहीं छी। हे बुढ़बो ल परेशाने छी हम, घर से परेशान भऽ के भगली, कहली कोना में कतौ दबाई कसैत रहब, ई बुढ़वा भरि राति बर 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 बर। कैसा चेहरा बना ली हूँ भाभी तू है, पूरा देखो तो फेस पे जैसे लग रहा है कि झोझरी लटक गया है। केना ने लटकते? हम अही कहियो तऽ जेकरा मन से राति राति भर परेशान करते ओकर मुंह कान झोझरी लटकता है? आँय, राति राति भर तऽ हमरा परेशान करैत रहै हम मर्दाबा। अब कहियो अही जुआनी में बूढ़ जकाँ लगै छै, मुंह कान के चमड़ा घोकैत गेल हम। तो कितना अच्छा लगते थे। चमड़ा घोकैच गेल बुझक, आ हमरा भैसलिन छलै लगा लगा ली, कनी हटाउ तऽ। अरे हटत ना। भैसलिन वैसलीन नहीं चाहिए? एतै छलै। हमरा नहि चाही भैसलिन मुस्लिम। ओ, हाँ तऽ जही तही घुसाबै छी। ठीक कहै छी, परेशान अपन जिंदगी से मन तऽ पिता है जाके कतौ मरि कटि जाओ, मरि कटि जाओ, ओतऽ से दूर भऽ जाओ। अरे मरोगी काहे? तऽ की करू अब वही बताओ। मेरे साथ चलो दिल्ली, वहाँ पे बहुत बड़ा फ्लाइट है, 5000 में मैं फ्लाइट लिया हूँ, अकेले फ्लाइट ढंड ढंड करते रहता है, खाली रहता है। वहाँ पर एक औरत का जरूरी है, वो मेरे साथ तुम चलोगी ना? हम हमरा लऽ जेबै दिल्ली? हाँ। सही में? वहीं पे तुमको रखेंगे, कहिया हर सुख जेबै? हर शौक पूरा करेंगे। अरे कहिया जेबै? अरे हम तो कहते कि भोरका वाला गाड़ी से निकल जाते हैं। हाँ दिल्ली? हाँ। ये बौआ, ये बौआ, ये हम बैगन के चोखा बना के खियाबिए, बड सुंदर है, दूध गरम कऽ कऽ के दे पियला, हमरा बड नीक आबै खाना पीना बनबऽ, बड ख्याल रखब ये बौआ, खाली हमरा लऽ चलू, लऽ चलू। किया लऽ जेतै, किया लऽ जेतै दोसर परिवार के ई मंगला? हाँ, अरे हमर किया घर लऽ वाला जेतै? भेजने छै तऽ हमर घर वाला लऽ के जाइ छै। हौ जकर परिवार है तकरा देबे कि नहीं दैला? ओ ओकरा घर पहुंचेबे कि नहीं रात बिरात के? एकर सएह खोजै है। हाँ। लऽ जाक बौआ, लऽ जाक, बुझा समझा के ई बेचारी के घर पर छोड़ दे जा। की कहै छै बौआ? बैग लऽ लिया। लऽ जा। बैग लऽ लिया। बुढ़बा के जा। ए, बजर खसबा तखन से बड़ परेशान केने है। की कहै छै कनिया, बैग लऽ जेबै? आँय, आय नहि, एक बैग कहाँ हिनकर लऽ जेबै कुछो हम। बैग नहि लऽ जाउ देखू। नहि लऽ जाइ छियै। अहाँ अपन ओढ़ना बिस्तर लऽ हाँ के अपन जाउ। ओढ़ना बिस्तर लऽ जा। जाउ। बुढ़बा, बुढ़बा। चल कहले कि सुबह में गाड़ी है, अखन कते बजे तो 2:30 3 बजे तो होते, अखने से स्टेशन पर दोनों आदमी बैठल रहब सही आ जब गाड़ी एते तो दोनों आदमी भाग चल। हाँ गाँव में केकरो पता नहीं लगते, कहाँ कहाँ खबर होते। चल चल चल, आते बुढ़वा बुढ़ौरा परेशान हो गया। गेलै गेलै, आब आब चैन से सुतब फैल से, आब पूरा घर उंघरा के सुतब, उंघरा के सुतब। नहि तऽ घोकरी लगा के सुतै छलहुँ, झाँकी एन्ने पैर टसकि जाइ छलै तऽ ओ कनिया हमरा पैर मारि के घसका दै छै, घसका दै छै। आब हम फैल से सुतब। ए, ए, उम, बुझक कते बजे है कते बजे अरे बा अढ़ाई तीन बज रहले हन बुझक ई मंगला के 11 बजे राति में भेजलियै अढ़ाई तीन राति बजे है अखन तक हमर बहू के लऽ कऽ नहि आयल हन बुझाइ हम गलत आदमी के भेज देलियै गलत आदमी के भेज देलियै जखने शर्मा दिल्ली से जे रिटायर आदमी है जरूर जेल में काला कऽ देलक बुझाइए हमरा अपने जाय पड़त अपने जाय पड़त दिन समय खराब है का मौगी ओना बात बुझे वाली नहीं है ओना बात बुझे वाली नहीं है चप्पल कहाँ गेल हमर चप्पल आहा अपने जाय पड़त हमरा हाय हाय के छै के छै हमर साग तोड़ै छै हाय ये ये देखै छियै देखै छियै भाग भाग पकड़ लेलियौ तऽ खिंगार के हम चुआलाल काका ओ चुआलाल काका अरे परी पही कहाँ है हमर बौआ ता परू आय कहाँ है हो काका हाय के छ के छ जा, जा, हाय जा, जा। अब कोन दिक्कत भेलो मार के हम खलियान कऽ देबौ आब तऽ ओ हम घरबा छिया घरबा हमर बहू कतऽ गेलै कतऽ गेलै हमर बहू रे तोर कनिया हाँ बुझा रे तोर कनिया तऽ गेलौ गेलै हाँ ककरा संगे रे तोरे घर पर गेलौ हमरा घर पर हाँ रौ कथी ओ ने हमरा काका, पसंद तू करै केहन बात तू करै छक आय अरे हम तऽ दू तीन आदमी के भेजलियै केकरो संगे नहि गेलै बुझल हा बुझा आ हम इंतजारिये बैसल छलै घूर लग जे आब लऽ के एतै तब लऽ के एतै रे उ गोरका छोरा मंगला नहीं हो मंगला हाँ वो ओकरे साथे गेलो अरे तोरी बहिनी आय ई दोसबा हमर केहन गद्दार निकलल उ सरबा हमर बहू के लगे तऽ हमरा कहितै ना हूँ जल्दी आया बहू के आनि देलियौ आ से कहाँ लऽ के चलि गेलै कक्का आय किया केना नहीं लऽ के पहुँच चलि गेलै हाँ नहीं पहुँचलो से हम कहाँ पहुँचलै हो कहाँ पहुँचलै बाप के हमरा याद तो आ यानी ऐसा भऽ रहल कहीं आन तो नहीं भऽ जाए अरे या कि मामला दिल्ली सेट लड़का है जे आदमी दिल्ली से खेल के चलि एलै तऽ हमरा बुझाइ बहू के लगा दिल्ली तऽ नहि चलि गेल रे रे में तो सारा सारी तोरे गलती छौ तोरे गलती छौ अरे नारी और गाड़ी केकरो हाथ में नहीं देबक चाही बाप रे बाप हैं? अरे कितनो झगड़ा लड़ाई तोरा भेलो तू अपने से अइता अपना कन्या के मना के लऽ के चलि जइता हैं? आ से उ दिल्ली के खेलल खेलल छै ये बहू गे कहानी नहीं बाप जना को कटौला कानो कटौला आ जगवा में नौआ हसौले न गे साता भातारी मौगी बाप रे बाप ओ काका हो काका हम कतौ के नहीं रहली हो बउआ कहाली हो ओ कौन दुर्मतिया लगे जे मंगला के भेजलियै हम बहू के समझाबे ला हो अब जे गलती केलही ओहिके परिणाम तऽ मिले गेलौ आँय अब माथा पिटला से कपार पिटला से कोनो समस्या के हल हेतौ चल चल थाना में चला थाना में चला रिपोर्ट लिखा दे छियै का अखन हम राति के कतऽ जायब मरै लए ठंडा में अखन सुति रह हमरे ना इएह खमल में सुति रह भोर में देखल जेतै जे जेना हेतै से भोर में देखल जेतै सुति रह कमल छै हमर खादी कमल छै आओ बैस सुत काका सुत। हमरा बुझाए कहीं भोरे वाला ट्रेन से पकड़ के दिल्ली नहीं चल जाए ताहि दुआरे कहलियै अखने चलि तऽ थाना में जे रिपोर्ट दर्ज कऽ दितियै आब की करबही आँय? गलती कऽ देलही तऽ आब की करबही ओ केहन केहन मौगी सब भऽ जाए हो मर्दाबो एहिमे मर्दाबो के गलती छै ने रौ बौआ आँय? नारी और गाड़ी केकरो हाथ में नहीं दे के चाही आ से तू दोसरा मर्दाबा के कहली हमरा कनिया के मना के आनि दे फुलहा बहला फुसला के नहीं जा आँय? आइ केलको न उएह घटना जे नहीं करे के चाही हमरे गलती छलै साँझे जाकऽ चारिटा शांति बूटी खा कऽ आ सुति रहै छलियै पलंग पर न हिले छलियै न डोलै छलियै भरि भरि ठरिया भात आ कम से कम जे 15-20 गो रोटी खा जाइ छलियै ताहि दुआरे बहु हमरा पर जे छूटल आ हमरा से झगड़ा झाटी केला सुत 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 रह भिनसर देखल जेतै आब जे करे के हेतौ से हें।